हो हरि भैया। हाँ। हो मृदंग लए कऽ आबऽ तऽ कनि भगैत गाबऽ पड़तऽ। की भेलै रे? हो एकटा कारनी आयल छै। आरो तोरी घरो केहन भाँज भए गेलै अखनी? सब रहतो से कहि दे हमरा। रे रम खेलना आइ तलिक एहि कथा नहि रहबो। रुक, बैठ बैठ बैठ। दहिना साइड में पड़ै छै, एते एते आँखि बाहर करै छै, हमरा जाय पार लगल या। अरे सब ठीक भए जेतौ। ना ना आबऽ हो भैया, लए कऽ आबऽ जल्दी। ले ले ले, तू अपन कारनी के अरे तैयारी सुन ना। कराबै छै। तो ले ले, हम तोरा की कहै छौ वाला तऽ दाँत कटमटाबै छी। रामखेलना एकरा जे छै ने तो सम्हार, हम पूजा के सामान लए कऽ आबै छी। ले तो दाँत ना कर दाँत। ले ले, एकरा अथी कर। रह ना, झूलै छी कथी ला? झूलै छी कथी ला? झूला लगल छै। ले रह ना, सोच के आके देखै छी ने शुरू करै छै। चल रे चल। या भैया ले बैठ। कानैत कानैत देह तोड़ि लेली, आँखि मे एको ठोप लोरी आबै छै। रे रामखेलना आग आ एतऽ ला, एतऽ एतऽ ला, पूजा हम या पचा बता। जे भारी छलै गो आइ काल्हि हलुक भेलै। हाँ तऽ सोझ उठाइए हो ले ना। ना। सोझ हो ना, सोझ हो ना, सोझ हो ना। सत्या के राखि देलकै। बैठ बैठ बैठ। बैठा ना। बैठा। बैठ बैठ, हमहूँ रे बैठ ना गो। हाँ हाँ। आ पकड़ना कोना भए जेतै हमरा अगल बगल मे तब केना करबै? अरे भेल छै, ओकरा उछल के तोरे चलिए तऽ। बाँस से काम कर ना, बाँस से। ए, संग मे मुँह छै आ हूँ आ हाँ करैत रहै छी। हाँ हरि भैया। हाँ। शुरू कर। ले। आय देखी के भयल छौड़ा बभन मारे याब दैबाना रे काले के सगलर बबना दो गारी दो बहू। हम तोरा की करै छौ? हमरे पर लागल रहै छी। यो नाही जानिए बाबा न मारो काली छै हिया सगरुआ रे। कते गाना फिल्मी गाबते ताए ने जीवन सब खून खंचना जाइ छै। ले ना, मुल्कक लोक जे ओते कथी ले मुड़ी के घैचै छी तू तारू पर? हाँ, एक मुट्ठी के गर्दन छौ, सिर टूटि जेतै, लेनी के देनी भए जेतै। ले ले, कहीं ने कुछो सोहे सोहे कहीं ने तोड़ के केना ने केना करे जाइ छी, सबटा खेला लगलै गो। चल ना, कहै छौ जान बचतौ तऽ लाला पट्टी में लारो अटिया के खेबी। देखै छी केना केना करै छै। के पटेल को जल्दी नाम का। सच सच बता, सच सच बता। ओते जोर से नहीं पकड़ी जोटा तू, छोड़ छोड़। ए ओते जोर से जोटा नहीं पकड़ी तू, जोटा पकड़ै छै। अरे कमजोर। ए ए ए, तू चिन्हा छी चुनाव? मारी दे तू यार, मारी दे तू, मारी दे। बकबी एखन तू। मारबी कथी? ए तोरा ए की सेवक, ए सेवक, तू ठीक करल आयल छी कि लड़ाई करल की आयल करबै छी? कि केस उखाड़बी तू? हाँ। मारबी ओकरा। ए सेवक, ए सेवक, तोरा मालूम नहीं छौ, कारनी के जे छौ मेन बीमारी है जड़ में छौ, जड़ जड़ में में छै तऽ ओ हाँ। कैसे उखाड़ लेबी? ओहि में से पकड़ के निकालऽ पड़तै सेवक। चुम्मा वाला बाबा छियै। ए, तेल को खा सेवक ना। तू हमरा झूठ बच्चा। ए सेवक। हाँ। अखन देखबी, एकरा देखा दिया। हाँ, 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 हाँ। देखबी। ओकरा देखा ना तऽ हमे देखबी की तू। करियौ? हमरा देखबै छी। ए सेवक, ए सेवक, चुम्मा वाला बाबा झूठ बाजै छै। हैं? एहि एरिया मे नामी छै। ओए उड़ के तो रहै छै, पढ़ै छै। के पठेने छौ तोरा जल्दी सात सात बार जोर से उखाड़ै छी गो ओ सेवक लड़मे आ जा। सेवक के पठेलको तोरा अन्ना तू कतना देखै याद छी से कुई था जाला कानै छै कनि लरम केन दै गो ओए सेवक तू एना ओना धामी बुझै छी हमरा तऽ कुछो नहि बुझि पड़ै छौ तू की छियै नहि छियै हमरा थाहे नहि पाबै छी चुमा बाबा छै ओए हम क्या नहि ए, गेलियै सेवक। तोरा केस उखाड़ देने सेवक तू ठीक करे ले आयल छी एकरा हँ आ तऽ देख लही आ देख लही ओए सेवक ओए सेवक ई एना कर ई बूढ़ी सी हाँ ओए सेवक तोरा ए बेटा के मारामारी नहीं रहतो मारामारी नहीं सेवक। रहतो मारा ओए तू एना ओना धामी मारी नहीं आयल देखो छी। मार से देह टूट जेतै गो अरे मारा जरा भूतो पारै छै तोरा नहि छौ देह बुझल नहि छै मजबूत मार खाय वाला गो ओए सेवक का सेवक सेवक कनि स्थिर से ले अस्थिर हो अस्थिर अस्थिर हो से अस्थिर कनि हो। ओने से पकड़ ओइ के तात नीक से ओकरा सीधा ले कर ले ले हाँ हाँ। ले सो ले गो। अब झाड़ दे ठीक बात ले अरे, हाँ ले आप झाड़ दे ए सेवक ले ना तू अपन अथी कर ए तऽ हाथ सीधा ए, कर सेवक। ले ना तू। ए तोरा गर्दन तोड़ देबो हम हमरा रहते में तू अगरा वाला ए, करै छी, दिन देखा सेवक हाँ? तू कतऽ आयल छी चुम्मा बाबा ल चुम्मा जते बाबा ल, चुम्मा जते लेबो चुम्मा बाबा ल ओते जाइ छै। बेमारी ठीक हेतौ चुमे से दुख ठीक भए जाइ छै अरे जते चुम्मा लेबो सेवक ओते बेमारी जल्दी ठीक तऽ हेतौ चुमे लए कऽ ठीक होइ छै जते लोक कतऽ छै तोरे लए घुरि कऽ जतियौ सबके उ गुण नहि ने छै उ सबके गुण गुण बराबर नहि छै ने छै हमे आ ठीक करते दोसर गोला पहले एक हाथ के भी लेल ए। हाथ हाथ में चुमा ऊपर सेवा। ना तो चढ़े ना जाए तोरा ठीक करे के छौ आओ ठीक करे के छौ तऽ बर्दाश्त के गोटी को आ नहि करे के छौ तऽ ला के दो हमर की जेतै ले तो कल कर कोना माता ताकी ला ओना एक नहीं ताकि लाज है तो पहले गो अगर मियां काटो काटे जगह ए सेवक अगरा पूछी तऽ मन हलुक लागे छौ मन हलुक लगे छौ हाँ? मन हलुक लगे कते जोर से साँस लै छै सेहो देखै छी मन हलुक है। नहि ने। ठीक हेतै तऽ मारे तऽ मारे देह कनि फोड़ि नीक देबो। से पूछी ने सेवक नहि ठीक हेतै ने जे ना तू अखनी खाली काटि देबो तोरा इएह हम आ तऽ पूछी ने मन ठीक हम भेलो पूछै छी पूछी तऽ मन हलुक लगैया हाँ? कहाँ कौना भेलो कहाँ कौना भेलो आज देखी ने अखन तऽ शुरुआते भेलो अखन कनिए जे छै बरखर जड़ि छानल गेलो ए मन तर नहि पड़ली आ मन तर अखन बाकिए छौ ले कही कुछ सुन ए दाँती लगा देलकै दाँती लगा देलकै भरिसँ देखी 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 छोड़ा छोड़ा नहि छै लगल गो छूट गेलो ले नहि छै लगल उठ तऽ उठ तऽ कपाड़ बनुआ ले मन हलुक लगै छ आ? कही ना कुछ उल्टा पुल्टा ले कोनो भाजा ए राम खेलना कनिया के पूछी तऽ आब मन केहन लगै छौ हाँ देखै छी ने आब नुआ लै छै कपाड़ पर चिन्है छै ससुर भैंसुर के ते डायरेक्टे चलाबै छै बाते ने बुझै छै कब रे चलाबै छै अरे आना सुन ना हाँ? आ तऽ चढ़ावा के देतै न तऽ हैया अखन मुट्ठी मे मुट्ठी राखने नहि छै, खोली छोड़ि गो देबो। मुट्ठी नहि खोली चढ़ावा के देतै चुमा बाबा के हम देबो आबै छी हम देबो आ ना सुन चढ़ावा में की की लगतो की से लेबी बुझली? कह ना हाँ कह ना एक जोड़ पाड़ा पाड़ा हाँ पांच जोड़ पौड़की हाँ बुझली कही ना। और कथी लगतो करिया धागा हाँ पांचटा बंसी माछ मारे वाला नहि रे ओहिमे जे छै ने ओकरा गाँथि कऽ तब जे छै ठोकि देबै कतौ गाछीमे नहि तऽ छोड़ि दियौ रह ना तू छोड़ दियौ। रह ना गो छोड़ि दियौ एखन। छोड़ि दियौ ए तोरी तू तऽ तते भार बीच देखबै छी ने रह ना तू दम धर ना और की लगतौ से पहिने सुनि ले कागजमे लिख ले दिमागके डायरीमे नोट कर ले सब हम सेट सेटे केना जाइ छी तू कह आ, करिया धागा कहलियो बेसी दूरा नहि लए कऽ जिया आ ना सुन और जे छै से लारा एक जोड़ जे छै लहठी आ बढ़िया वाला 1 दर्जन बोन, 1 गड्डी सिनूर, 5टा सुपारी, 5टा पान आ दक्षिणा में कते लाभ से था छ 5051 टका दक्षिणा, लबका धोती, लबका गमछा, लबका कुर्ता। वएह कमाइ से ई मकान बनेलियै। रे तोरे का तू आयल ही त पुछिया के तोरे तू पैसा लए के ओते रुपैआ अखन छोड़ देबो। छोड़ दे त तू। अखन छोड़ छोड़ दे त काटिए न अखन देलियै छोड़ तोहर कहने देबो। रहियै। हिसाब अखन से छोड़ करतौ देबो। त हिसाब से लेबे न करती, ले न न एबो छोड़ दे, ले चल चल ले जो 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 चल देखै छी भसियाइते छै। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।